प्रणाम करै छी सब गोटेके, मीनू मैगजीनमे स्वागत अइ। आइ हम अहाँ सबके मधुश्रावणी पंचमी पूजाके 25म दिनक कथा सुनाबऽ जा रहल छी। काल्हि हम अहाँ सबके गणेशके कथा सुनेने रही, आब कार्तिक गणेशके कथा सेहो भऽ गेल, सुना देलहुँ। आब गौरी आ महादेव जे लीला सब केने छथिन ओ सब कथा अहाँ सबके हम सुनायब। गौरी आ महादेव मिल कऽ दुनू गोटा मिल कऽ की सब लीला केने छथिन से कथा सुनायब। अकरा गौरीके लटार सेहो कहल जाइ छै। तऽ आइसँ हम गौरीके लटार अहाँ सबके सुनायब। पबनैतिन सब कथा सुनऽसँ पहिले बीनिया दोहा जरूर सुनि लेब। बीनिया दोहा अहाँ सबके हमर दोसर वीडियोमे भेट जायत। तखन अहाँ सब कथा सुनब। पूजा एहिबेर बेसी दिनके अइ, 1.5 मासके अइ, तैँ लऽ कऽ हम कथा एहिबेर कमे कमे दऽ रहल छी। पूरा पूरा कथा एक दिनमे नहि दऽ सकै छी। एहि लेल हम अहाँ सबसँ माफी माँगै छी जे अहाँ सबके हम पूरा पूरा कथा नहि दऽ पाबै छी। आब चलू बेसी समय हम नहि लै छी, कथा सुनाबऽ जा रहल छी से कथा सुनल जाउ अहाँ सब। आइ जे कथा सुनायब से असावरी देवीके कथा सुनायब। असावरी देवी के छथिन तऽ महादेवक बहिन छथिन आ गौरीके ननदि भेलखिन। सबके ननदि अबै छै ने नैहर तऽ गौरियोके सेहन्ता लागि गेलनि जे हमरो ननदि अबितै। तऽ ओहो अपन महादेवके कहि कऽ महादेवके कहि कऽ अपन ननदिके बजबै छथिन। तऽ सएह कथा कहऽ जा रहल छी। तऽ चलू कथा सुनू आब। गौरी महादेवसँ एक दिन कहलखिन जे सबहक ननदि अबैए, हमरो सेहन्ता होइए जे हमरो ननदि अबैत। ताहिपर महादेव कहलखिन अहाँ ननदिके भार नहि सहि सकब। तखन गौरी कहलखिन एतेक लोक कोना ननदिके भार सहै छै? हम किएक नहि सहि सकब? महादेव तखन जा कऽ कहलखिन ठीक छै, तहन अगर अहाँ सहि सकै छी तऽ ठीक छै, हम अपन बहिनके बजा दै छी। महादेव तहन तुरन्त अपन बहिन असावरी देवीके बजा देलखिन। असावरी देवीके पैरमे खूब बड़का टाके बेमाय फाटल छल। एक दिन असावरी देवी हँसी ठट्ठामे गौरीके ओहि बेमायमे नुका कऽ राखि लेलखिन। ओहि बीचमे महादेव आङन अयला। गौरीके तकलखिन किन्तु गौरी कतहु नहि भेटलनि। गौरी तऽ बेमायके भीतरमे कानैत छलीह। ओ तऽ हुनका तऽ असावरी देवी नुका लेने छलखिन अपन बेमायके भीतरमे। महादेव अपन बहिन असावरी देवीसँ पुछलखिन अहाँके भाउज कतऽ छथि? ओ कहलखिन हम नहि देखलियनि। महादेव परम चिन्तित भेलाह। तहन असावरी देवी अपन पैर जोरसँ झाड़लखिन। गौरी भट्ट दऽ खसली ओहिमेसँ, बेमायमेसँ। तहन दुनू प्राणी भभा कऽ हँसऽ लगलाह। फेर एक दिन महादेव बहुत रास माछ अनलखिन। गौरीसँ माछ बनबौलनि। ननदि असावरी देवीकेँ कहलखिन जे गौरी अहाँ बेटी धी छी आ अहाँ पहिले खा लिअ तहन बादमे हमसभ खायब माछ। असावरी देवी खाय बैसली। ओ खाय लगली। खाइत-खाइत ओ खण्डक खण्ड माछ खयने गेली। गौरी देने जाथिन, ओ अपन खयने जाथिन। एहि तरहेँ असावरी देवी सभटा माछ खा गेली। आब बेचारी गौरीकेँ काँटो कनखुर नहि प्राप्त भेलनि। तहन गौरी अकछा गेली ननदिसँ आ महादेवसँ कहलखिन आब हिनका विदा कऽ दियौन। एहन ननदिसँ हम आब बाज आबि गेलहुँ। आब हम तंग भऽ गेलहुँ, आब हमरा ननदिसँ मोन भरि गेल। महादेव हँसऽ लगलखिन आ कहलखिन, हम तऽ पहिनहि अहाँकेँ मना कऽ रहल छलहुँ, अहाँकेँ कहिते छलहुँ जे अहाँ ननदिके भार नहि सहब, लेकिन अहींके जिद छला, अहींके सेहन्ता छला। एतबे दिनमे आब अहाँ तंग भऽ गेलहुँ। किछु दिन आओर रखियौन, तहन अहाँके सेहन्ता पूरा भऽ जायत। गौरी नेहोरा करऽ लगली, हम कऽल जोड़ै छी, गोर लगै छी, हिनका आब जल्दिये विदाह कऽ दियौन। नहि तऽ आब ई हमरो खा जयती। तहन महादेव समझा बुझा कऽ अपन बहिन असावरी देवीकेँ विदाह कऽ देलखिन। तहन असावरी देवी चलि गेली। तहन जा कऽ से गौरीके मन कनि हल्का भेलनि, ओ कनि शान्त भेली। तऽ इएह छल आइके कथा। एहिके साथ साथ आइ 25म दिनके कथा सेहो समाप्त भेल, असावरी देवीके कथा समाप्त भेल। काल्हि हम पुनः 26म दिनके कथा लऽ कऽ हाजिर हैब, एहिसँ आगूके कथा सुनायब। आब आइ हम विदा लऽ रहल छी। आशा करै छी अहाँ सबके हमर कथा जरूर नीक लागल हैत, आओर जँ अहाँ सबके नीक लागल तऽ अहाँ सब लाइक करनाइ नहि बिसरब। लाइक कऽ देबै, शेयर कऽ देबै, सब्सक्राइब कऽ देबै। धन्यवाद।